आइ से एकटा नवका सीरीज शुरू केलहुँ हेँ जे आनो भाषामे यानी दोसरो भाषामे बनल नीक नीक फिल्म वेब सीरीज सबके बारेमे अहाँ सबके बताबी। अपने से ई बात जरूर सुनने हेबै कि लोभस्य पापस्य कारणम, और एहि फिल्ममे अपने सब ई बातके होइतो देख सकै छियै। फिल्मक नाम अछि घातक रात। ई फिल्म केहन अछि और अपने सब कतऽ देख सकै छी सब बतायब, वीडियो के अंदर धरि बनल रहू। नमस्कार, हम छी जटाशंकर ठाकुर और अहाँ सब देखने शुरू कर चुकल छी फिल्मी मचान। ई साउथ फिल्म मात्र 1.5 घंटा के फिल्म अछि, मुदा एकर इम्पैक्ट बहुत कमाल के अछि। फिल्मक कहानी के जो बात करी तऽ एकटा परिवार में कुल 3टा लोग जे शहर से सुदूर एकटा गांव में रहै छथि, और ई तीनू लोग के छथि जवान बेटी और हुनकर माय बाबू। ई तीनू गोटे गाम में कहुना अपन जिंदगी जी रहल छथि। जवान बेटी के विवाह केना होइत, लड़की के बाबूजी के पीबा के आदत के कारण घर में कखनो आमदनी के नीक स्थिति रहैत नहि अछि। कोनो न कोनो समस्या से परिवार दिन राति दुखी रहैत अछि, मुदा हिनकर सबके दुखी बहुत जल्दी दूर होयवला रहैत अछि। और एहि बात के भविष्यवाणी एकटा पंडित जी आबि कऽ हिनका सबके कहै छथिन, और ई सब हुनकर बात के मजाक में लऽ कऽ ओहि पंडित जी के भगा दै छथिन। पंडित जी के भगेला के बाद हिनका एहिठाम एकटा मेहमान आबै छथिन जे शरीर से चुस्त दुरुस्त देखैयो में ठीके ठाक रहैत अछि, और ई नवका लड़का के पास बहुत रास गहना रहैत अछि और 3-4 टा बैग जाहिमे बहुत रास पाइ भरल रहैत अछि। जखन ई लड़का हिनकर घर पर आबैत अछि और कहै छथिन कि हमरा कनि दूर गाम में जेबाक अछि, मुदा जाइत जाइत राति भऽ जायत, तैं हमरा आजुक राति अपने सब ओहिठाम विश्राम करैके अनुमति दी तऽ हमरा ऊपर बड़ी कृपा हैत। जवान बेटी के रहैत कोनो अनजान आदमी के घर में केना रहय देथिन, ई सब अपना आपस में बात करै छथि। बाद फेर सोचै छथिन जे एकटा मनुखता के नाते कोनो आदमी के मदद कऽ देबाक चाही। फेर ई सब तैयार भऽ जाइ छथिन हुनका राखऽ के लेल। भोरे भोरे लड़की के पिताजी से लोक सब अपन कर्जा पैंच उधार मांगे के लेल आबैत अछि। ई बात ओ लड़का के पता चलैत अछि और लड़का पूछैत अछि कोन बात अछि जे अहाँ सब एते परेशान छी। ई सब जखन अपन परेशानी बतबै छथिन ओ लड़का के हमर परिवार के ऊपर बहुत रास पाई के कर्जा अछि। ई बात बुझते लड़का बैग मंगाबैत अछि और पूछै छथिन जे कतेक रुपया के कर्जा अछि। लड़की के बाबूजी, माताजी और लड़की तीनू एक दोसर के देखे छथिन। ओकर बाद ओ लड़का पाई दैत अछि और कहै छथिन जाओ अहाँ अपन जमीन छोड़ा लिअ। पाई भेटैत ई सब सोचै छथिन कि केओ अनजान आदमी एतेक पाई हमरा केना दऽ सकैत अछि और केना लऽ लियै। एहि पर लड़का कहै छथिन मानवता के नाते अहाँ सब हमरा रहऽ देलहुँ, अहिना हमरो किछु कर्तव्य बनैत अछि तऽ हमरो अहाँ अपन कर्तव्य करऽ दिअ। एहि बात से ई सब तीन गोटे मानि जाइत छथिन और हुनकर पाई से कर्जा चुका लै छथिन। मुदा कहानी में एहिठाम ट्विस्ट आबैत अछि। ओ लड़का के बैग में भरल पाई और गहना गुड़िया देख कऽ हुनकर बेटी के ईमान डोलि जाइत अछि और एहिठाम से फिल्म मुड़ि जाइत अछि। पाई और गहना गुड़िया देख के अपन बेटी अपन माय के कहै छथिन कि माय एतेक रास पाई केओ आन आदमी के एतेक जल्दी केना दऽ सकैत अछि, जो दओ दै छै तऽ ई पाई निश्चित ओ अपन कमेने नहि हैत, मेहनत चोरी डकैती केने हैत, तऽ किएक नहि एकर पूरा पाई अपना सब होसैत ली। माय पूछै छथिन जे केना। बेटी के सोचलाक बाद कहै छथिन शायद एकर प्राण लऽ कऽ। माय कनि क्षणिक विराम लैत अछि, मुदा हिनकर दुनू के बात हिनकर पिताजी सेहो सुनैत रहै छथिन और कहीं न कहीं बात सुनि के हुनको मन में होइत अछि हम सब कहूँ एकरा से पाई लै में सफल भऽ गेलहुँ तऽ हमर सबके जिंदगी बीत जायत। जे परिवार में कहिया खुशी के माहौल आयल रहे से याद नहीं और अचानक एते पैघ खुशी आबि गेल से ई सब दूर दूर तक सोचने नहीं रहैत। ई तीनू गोटे सोच विचार में लागि जाइ छै जे एहि लड़का से केना पूरा पाई हथियाल जाय, भले ही एकर जाने किया नहीं लेबऽ पड़ि जाय। ई तीनू गोटे मिलके लड़का के मारि पाबै छथि कि नहि, आगे बिना मारने पूरा पाई छीन पाबै छथि, ई अपने सब ई फिल्म देखला पर जानि सकै छी। फिल्म यूट्यूब पर उपलब्ध अछि। फिल्मक लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्स में दऽ देने छी, जे अहाँ सब बड़ी आसानी से देख सकै छी। एकटा बात बता दी, जखन कोनो मनुख के कोनो प्रकारक डर सताबैत अछि तऽ अपन देवी देवता के याद केनाइ शुरू कऽ दैत अछि। तहिना ई फिल्म देखला के बाद लोग के दूर दूर तक लोभ लालच दिल से निकलि जेतै, और जो कखनो लोभ लालच एबो करतै तऽ फिल्म के याद अबिते लोभ लंक लगा कऽ पड़ायत। फिल्मे एहन बनल छै, फिल्म हमरा बहुत नीक लागल। फिल्म अहूँ सब देखू और अहाँ सबके केहन लागैत से जरूर कमेंट करब। ई फिल्म जो अपने सब पहिने देखने रही तऽ सेहो कमेंट करब। अहाँ सबके हमर प्रयास केहन लागल सेहो कहब। फिल्म मनोरंजन से संबंधित नव नव वीडियो हम अहिना बनाबैत रहब, बस अहाँ सब चैनल सब्सक्राइब केना नहि बिसरब। जो हमर वीडियो अहाँ सबके नीक लागल तऽ वीडियो के लाइक शेयर कऽ के सहयोग करी। तब मिलै छी अगला वीडियो में, ता धरि अहाँ सब अपन ख्याल राखू। धन्यवाद।